चीनक तिब्बत मे आइ भिनसर गेल भूकंप मे अखन धरि 95 गोटे के मृत्यु भेल खबर प्राप्त भेल छै। बीबीसी के अनुसार चितवन के डिंगई काउंटी में मंगल दिन भिनसर गेल भूकंप में पड़ि मृत्यु होवाला के संख्या 95 पहुंचल छै। घायल होवाला के संख्या 130 पहुंचल जनाओल गेल छै। नेपालक उत्तर पूर्वी सीमा सगरमाथा लग में रहल चीन के सिजान स्वशासित क्षेत्र डिंगई काउंटी के केंद्र बना कऽ भूकंप गेल छल। भूकंप मापन संबंधी चीन के आधिकारिक निकाय चाइना अर्थक्वेक नेटवर्क सेंटर के अनुसार स्थानीय समय अनुसार भिनसर 9:05 में 6.8 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। यूएस जियोलॉजिकल सर्वे ई भूकंप के मापन 7.1 मैग्नीट्यूड कयने अछि। एम्हर नेपाल के राष्ट्रीय भूकंप मापन केंद्र 7 मैग्नीट्यूड के भूकंप गेल जनौने छै। भूकंप गेल ई क्षेत्र भारतीय आ यूरेशियन टेक्टोनिक प्लेट के मुख्य क्षेत्र भेलासँ भूकंप के जोखिम क्षेत्र मानल जाइ छै। भूकंप के धक्का नेपालक विभिन्न जिला संगे भूटान, भारत आ बांग्लादेश धरि सेहो महसूस कयल गेल छल। नेपाल मे भूकंप सँ बड़का क्षति नहि भेल आ सोलुखुम्बु सहित के हिमाली जिला मे घर सब मे केवल सामान्य चिरक्का पड़ल जानकारी देल गेल छै।